एहन एहन बजै छै? कथी बजेगा? हमरा मोछ वाली के मौगी से तू बियाह करा देला। देखलियै हे भगवान, एते दिन नहि देखलियै, आब भइए गेलै तऽ की भऽ गेलै? भऽ गेलै, हमरा नहि चाही मोछ वाली कनिया। ए बाप रे बाप, मैं गे मैं की भेलो? बाप रे, तू केहन मौगी से तू हमरा बियाह करा देलक गे? देखी तऽ। हाँ? केहन मौगी से? मौगी के की भऽ गेलै? देखी ना मौगी के की भेलै जे। की होलै कहियौ ने तऽ। बाप रे बाप, देखी कर भरि मुँह मोछ है कर, जखने चुम्मा ले लागल कि मुँह में हमरा गड़ गेल। या भगला, केहन कुकर्मी छ तू? हाँ, हमरा लगे एहन एहन बजै छै? कथी बजेगा? हमरा मोछ वाली के मौगी से तू बियाह करा देला। देखलियै हे भगवान, एते दिन नहि देखलियै, आब भइए गेलै तऽ की भऽ गेलै? भऽ गेलै, हमरा नहि चाही मोछ वाली कनिया। ए मोछ वाली कनिया, मर्दावा के मोछ होता है आ मौगी के तन के में भतरैया भऽ जाइ छै तऽ बड़का मोछ वाली ई भऽ गेलै। भतरैया एकरा कहते भतरैया है? अच्छा, भाई। मर्दाबो से बढ़ के जते हमरा मोछदारी नहि सुन तते ना, हमरा मोछ आ भइए गेलै तऽ की भेल? बात किछो नहि छै। एहन एहन चीज ने कि हजमा के बजा लेबै। हजमा के किया बजेबै? मुँह देख लेतै। हजमिनिया के बजा के आ कहबै कि जे 10 गो रुपैआ दै छियै, छील दियौ। छील देतै, ककरो पतो नहि चलतै। हम नहि रखबै मौगी के घर में, बेचा दी जतऽ से लेतौ। ओहो से नहि होइ छौ? होइ छौ कि हजमिनिया ककरो कहि देतै तऽ तो की कर? चौक चढ़ा जइहे ने तऽ एगो क्रीम लऽ लिअ। हो, हम लगबै अबै छलियै छै। क्रीम। हँ, खतम लगबै भऽ छलियै। गेलै, हँ। हँ, तऽ एकटा क्रीम नेने अइयौ चौक पर से, कनिया से नाम पूछ लहो, बता देबै, आ लऽतै की आ तऽ लगा के आ धो लेतै। बाप रे, ककरो पतो नहि चलतै। हम कुछो नहि जानै छी। तो एकरा लऽ के, मोछ वाली के लऽ के हम कतऽ कतऽ घूमे ला जेबै गे? मेला ठेला जेबै, बाजार हाट जेबै, कतौ जेबै तऽ सर की कहतै कि मर्दावा से ओकरे बियाह मोछ कर नहि रहतै ने, हटि जेतै, क्रीम लगा मोछ लेबै। मोछ हटि जेतै, दिमाग खराब कर छै, मोछ हटि मंगलै जेतै। छै किया रे? हाँ, अपना हाथ के बात छी जे सब अरमान पर रे, पानी फेर देलकै। रे, हम गेल रहियै हाट में तरकारी लाबऽ तऽ एगो एगो मौगी रहै जे आलू प्याज बेचैत रहै, ओकरो देखलियै भतरोइया रहै, यही ना कनिया के जेना छी तेना। ओकरो तऽ भगवाने देने छथिन ने, अपना हाथ के बात छै। तऽ ओहो कहलकै कि जे हमहूँ रेजरसँ छीलै छी। तऽ ओकरा क्रीमके नाम नहि पता। कनिया, अहाँ कहि देबै, ई आनि देत अहाँके। हम कुछो नहीं जानै छी। एकरा निकाल, एकरा निकाल, मोछ वाला निकाल, घर से निकाल, घर से निकाल। अही सब मर्दावा रे, बियाह कऽ के मर्दावा वाला मोछ रखने छै, मर्दावा रे, वाला। बियाह कऽ के आनले छै भाई ने। तो हमरा एकरा पर शक हो या मौगी है कि हिजरनिया है से नहीं जाए। बाप रे बा, रे रे, ना कान कटने छै मंगला तो। ना कान हम कटल कि तू कटवा देला हमरा? टोला पड़ोस में लोग सुनतो तऽ की कहतो? सुनते तऽ कथी कहते? ओनाहितो एकरा मेला ठेला कतौ जेबै बाजार तऽ लोक देखबे करतै जे मंगला के आब बाप मोछ एकर एक से एक उपाय छी, एक से एक उपाय छै। बहुत आदमी के देखबै हम देह में- कुछो नहीं जानै छी, एकरा निकाल गो। देह में केस भाई ओना बाप नहीं के फोन करी करिया, ना। निकाल हमरा घर से, बाप के फोन निकाल। हमरा मोछ वाला निकाल। मुंह लगे, मुंह लगे, मुंह लगे, मुंह लगे, मुंह लगे, भगला, हाँ? मारे क्या? मुंह लगे तो हमरा से। बाप रे बाप रे, मोच भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? ओकर बहुते उपाय छै। तऽ तो मारबही, घर में आग लगा लेबै। बसल उपाय कथी है गे? हाँ, बसल बसल घर में आग फूकऽ चाही छै तो सारा धुआ। हमरा मोछ वाली कन्या नहीं चाहिए। मोच वाली कन्या, हाँ, तऽ हटा देतै। हटा देते, हमरा नहीं। छिड़वा देबै अन तऽ क्रीम। हमरा नहीं छिड़वा। आँय? कोई आल है तऽ कहेला। ई कतऽ कहला नहीं निकलै लोग छै? सब नहीं जेतै। कतऽ बहरा भीतर भीतर निकलै छै? तू मारै छै एकरा। हम कुछो नहीं जानै छी, ओकरा कहीं नहीं अपन चलि जेतै। तऽ हिनका हम कऽ दोसर देब। बियाह करबै, हम ई मौगी के नहीं रखबो। नहीं रा, एकरा दीवार लागल छै, एकरा पठा दिया, तू दोसर के महारानी के लेबही। घर में रह दे, हमर लक्ष्मीनिया पुतो छी, कोनो बात नहीं छै। दिन रात जते कमेबे सब एकरा दवाई में दीही, क्रीम में लगाही, जे मोछ उड़बे तरत अभी से बुढ़ा पता। तऽ लोग जते कमेते रहे तते एकरा मोछ उड़ाबे में रे लगे। उड़बै तुड़बै तऽ अपने एक दिन साफ भऽ जेतै, होबे नहीं करतै। तोरा की बुझाइ छौ? हम ठंडा कहि दै दिमाग छियौ से बुढ़िया सोचल तोरा, हम कर। कहि के जाइ छियौ, हमरा आबे से पहिले घर से निकलल रहे के चाही। अगर रहलो तऽ फेर सोच लियै, एकर हाल बहुत नहीं, बुरा। बात कुछो नहीं छै। आ बाप महतारी के कहतौ तऽ दोसरे फेरा भऽ जेतौ। जाय दी, ओहिना बजै छी, बुझली? ओकरे समझा बुझा के नहीं होतै तऽ हमही हजमिनिया के बजा के आन देब, छिलवा लेब तऽ क्रीम हम हाथ से मंगवा देब। ओकरा बात के बुरा नहीं मानब, जा। ठीक छै। ओहिना बजैत रही। कतऽ रहि गेलै छोरी से नहि जाय, सब दिन उ लेट करते रहै। की भेल? आबि गेलही? बाप रे, जब तक तू नहि आबै छै तब तक बुझी हमरा के परान जेना बुझाइ कि ऊपरे रहै। अच्छा। हाँ। जे कतौ चलि नहि तऽ गेलै? कतौ चलि नहि तऽ गेलै? कोनो छोरा पकड़ि तऽ नहि लेलकै? कि हमरा से ज्यादा कोई प्यार तऽ नहि करे लगलै? अच्छा। हाँ। तू बुझै छी ना जे तोरा से कोई ज्यादा ही हमरा प्यार करतै तऽ हम ओकर भऽ सकै छियै? से है, तोरा पर तऽ हमरा पूरा विश्वास है, भरोसा है। तब एहि दुआरे कि तू हमरा दिल से चाहै छी ने, हमहूँ तोरा दिल से चाहै छियौ, दिल से प्यार करै छियौ। आओर सब ठीक छै ने? हाँ, ठीक छै। तू ठीक छी? हम मस्ती मे छी। सच्ची? तब आओर सब सुना। आओर सब की सुनेबै? तीन सुना। कथी हम सुनबियै? सब दिन तऽ हमही सुनाबैत रहै छियै। देखी, लड़के ने लड़की की सुनबै छै, लड़की कथी सुनतै? लड़की बर करै छै तऽ एना एना के लड़ाइ करै छै। तऽ हमरा प्यार करै छै मर्द ना। तऽ हमरा से तऽ लड़ाइ तऽ करबे कत करैत छी। हम कला करू कहि केलियो न। तऽ हम जितनी बार जिएंगे, हम जितनी बार मरेंगे, हम जितनी बार जिएंगे, हम जितनी बार मरेंगे, तुमसे ही प्यार किया है, ओ, तुमसे ही प्यार किया है, तुमसे ही प्यार करेंगे, हम जितनी बार जिएंगे, हम जितनी बार मरेंगे। सही बात। जते बेर जीबै ना आ धरती पर जब जब पैदा लेबै हम्म तो हम तोरे से प्यार करबो और तू हमरा से। हाँ, भगवान के हम कहबै कि जब भी हम जन्म होय ना तो दुनू गोटा के मिलायब। अच्छा। धरती पर। पहले से पहले ई जन्म तऽ जी ले, तब अगला जन्म ला अर्जी। अरे ई जन्म तऽ जीवे करबै। हम्म अभी दुनू साथ साथ जीवे, साथ मरबै। अभी तऽ साथे छी। जन्म जन्म तक साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा, जन्म जन्म तक साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा, अगर न मिलता इस जीवन में लेके जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। लोग के एक जन्म के प्यार नहीं सफल होइ छै, लेकिन हम एते खुशनसीब छियै जे तोरा सनक आशिक मिलल छै जे अगलो जन्म के अर्जी लगा रहल छी भगवान से। हमहूँ बहुत खुश नसीब छी कि तोरा जैसन हमरा प्यार करे वाली भेटल। अच्छा। हाँ, देखी कि एगो बात हम कहबे नहीं केलियौ तोरा। की? ई हमर कनिया हो ना, हमर कनिया के मोछ है कन, जखने हम चुम्मा ले गेलै कि भरि मुँह मोछ गिर गेल। तू तऽ हमरा कहली कि हम अपना कनिया के भीड़ नहि जाइ छियै आ चुमो लै छी। अरे जबरदस्ती वो हमरा पकड़ लेलकै, जबरदस्ती हमरा मुँह पकड़ लेलकै आ खूब एना एना लगले लगले, एना एना लगले लगले तऽ गिर गेलै। तऽ जबरदस्ती रगड़े लगलो तोरा, जबरदस्ती किछु करतौ तऽ तू घरवाली के साथ जबरदस्ती किछु करबी? अरे नहीं कुछ कर सकै छियै, बस उहे चुम्मे लैके कोशिश कयल गेलै कि ले लिए नहि। जखने मोछ गरल, हमरा मोछ वाली पसन्दो नहि, एते गो गो बुझी मोछ है पूरा भरि मुँहमे। तऽ भरि मुँह में मोछ छै ओकरा तऽ तू छोड़ि किया नहि दै छी? हाँ, जे अरे- मोछ वाली के घर में दीवारनी बना के रखने छी। मारे पीटे छियै, समझबे नहि कर हेते मारि मारे। मारला पीटला से कथी समस्या के समाधान मारनाइए छियै? हाँ, अगर तोरा मोछ वाली कनिया पसंद नहीं छौ आ जब तोरा घर में उ नहीं रहे के चाही तऽ तू ओकरा जल्दी निकाल के नहीं भगेबही? आ तू रखने छी तब न उ छै से कह। अभी तक हम तू हमरा नहीं लगेली तऽ अपना घरे तऽ हम कहाँ चलि गेलियै? सुन ना। की? रखने नहि छियै, ओते मारि मारै छै दिन राति आ कहै छै चलि जाइ लए। आइयो कहलियै मायके कि हमरा आबै से पहिले तू ओकरा भेज दही नैहर, अगर नहि गेलौ तऽ फेर सोचि लियौ ओकर की हाल करबै जे। ई सब बहाना हम नहीं जानै छी, समझ गेली? तोरा सच्चाई तोरा मुँह से अपने निकलि गेलो जे चुमा चाटी करै छी तू, सब चीज कनिया के साथ करै छी। अरे नहि तऽ कुछ ओकरा कर तऽ ओ मोन जबरदस्ती बढ़ल। केलकै, हम नहि केलियै कन, बुझलिही? सुन ले कान खोल के, जब तक तोर घर वाली घर से नहीं जैतो तब तक आए के बाद हम मिले ला तोरा से। सुन ना, बाप रे, बेकार ई बात कहि देलियै, भने छुपा के रखती के तऽ नीक रहितै। अच्छा कोई बात नहीं, कनिक देर के लिए गुस्सा भेलनि, फेर तऽ ओ मानिए जेतै। चल जल्दी रख छोड़ छोड़ी कनिया। की बात? कतऽ झटकल जाइ छ? काजे से जाइ छी, दही चूड़ा खाए नहीं जाइ छी। एना किया हिनका बजै हमरा छ? टोकत न, हिनका चलते हमरा घर में सब दिन डरामा होइया। हमरा कारण किया डरामा हेता ए? किया नहीं होते डरामा? ए, एहन कोन आगि ढारि देलिया हम जे तोरा घर में हमरा कारण ना डरामा ना, लोग शादी बियाह जे ककरो कोनो करबै छै, शादी बियाह में जे पड़ि जाइ छै, अगुआ हाँ। बरतुहार बनै छै तऽ कराबी तऽ नीक कराबी। अरे, एहन नहि कराबी कि सब दिन ओकरा ओकरा घर के शांति अशांति में देखो, बदलि देखो, जाए। ककरो शादी बियाह कहने करनाइ छली तब ने करे ला। कहलियै आ भऽ गेलै तऽ भऽ ना, ना, गेलै। के दूसै के छियै। केकरा नहि कहै छै कि हमरा एक एगो एकटा नीक लड़की बतायब आ एकटा नीक लड़का हमरा बतायब। जकरा पास बेटा बेटी रहै छै ने, सब सबके कहै छै, तो चाहे ओहि ओ काल में बड़का क्या रहौ था? चाहे छोटका रहौ। ओहि काल में क्या था? बुझली? आँखि में क्या था? हाँ? चश्मा लगाना चाहिए। चश्मा लगाने चाहिए। आ गौर से एगो देखना बात कहू, चाहिए। एगो हाँ। बात कहू। नहीं नहीं, एहन कथी भऽ गेलै हम जे अहाँ कहै हमरा छी। ऊपर आग दै ना छी? ना, अहाँ के अपन हमरा तुरिया के बेटा त अहूँ के रहे। हाँ हाँ? हाँ अहूँ के बेटा कुमार रहे ना। हाँ। आँय? त हमरा हमरा बेटा के जे मोच वाली मौगी ठास देलियै आ मोच वाली कनिया कऽ देलियै, ओहि मोच वाली से अपना बेटा के माथ पर भगवा लेने रहती। हाँ? अपना बेटा के मोच पर मुतवा लेने हाँ, रहती। की बजै छी? की बजै छी? आँय? भने बजै छी। देखिए ना कितना टाव है। हाँ? हाँ, त टाव नहीं रहा। जे टाव घी है। रोटी हम खाइ छी त टाव जादे नहीं रहता। उठिए। हाँ? की कहले बेटा बुहक पोता? की करे है, हैं? है। जाको बियाह हमर करो। ए बौआ, हमरा एकर तू सुनर। हमरा हमरा बुहक पोता तू ए बाप रे। तू हमरा से लड़बे? ए, छोड़ा ना। हमरा से लड़बे बे? रे छोड़ दै छियै सब बुझै छै। बाप रे बाप। छोड़ दै छियै सब सब बुझै छै। है, हमरा छोड़ा, है, है, छोड़ा। लगल है के मारबै। बाप रे। छोड़ दै छियै है, सब छोड़ा। बुझै छै तू। हाँ? बाप रे बाप। है, भेला ओहि दिन काहे नहीं देखा? ओहि दिन ओहि का? दिन काहे नहीं देखा? देखा नहीं? ऐसा ही ना? कान तोड़ हाँ? देंगे। हमरा तोड़ तोड़ दे, तोड़ मुंह में मुतियो। रे बाप रे बाप। रे, रे, तोड़ मुंह, तोड़ मुंह में मुतै छियै। रे बाप रे तोड़ मुंह में मुतै छियै। मुतिया। बोहा मार देंगे। पोता रे। ए, बोहे कथी के ला लड़ै छै? पोता। ए, बात की छौ? हाँ? ए, जेनरल कुकर छौ। हमरा बेटा के ठगबा नहीं छै बुढ़बा। कथी ठगल यऽ? हमरा बेटा के नहीं, ठगबा। नहीं, की बात छौ? मोच वाली कनिया से बियाह करे ले तो। मोछ छै। हाँ, मोच वाली कनिया। है, है, सुना ना, अगर मोछ छै तऽ ई तऽ आदमी के अपन खेती छै। अच्छा, है? हाँ। कोनो कोनो जनानी के तऽ भऽ अपना जाइ छै। बेटा के करवा लेने रहते। ओइ छौरी से बाबू से अपना बेटा के बियाह करते, मोच वाली कनिया रख किया देबे अपना में। बेटा के हाँ? करायब ओकरा से बियाह? के? है? ललाल छला ना। तू जे हमरा बेटा के ना, बियाह ललाल करा नहीं दियौ तकी। कका। हमरा ललाल बेटा नहीं के बियाह पुतोहला करा का दियौ। मोचे वाली पुतोहला। बढ़िया हुआ, बढ़िया मोचे हुआ। वाली पुतोहला। बढ़िया हुआ, बन्ने का। आब जे भेला से नीक भेला। नीक हुआ। एक बेर मुतलियो मुंह में था उजबुझ अइले, हाँ, नीक दोसर हुआ। बेर तऽ नाक मुंह तऽ में भगवान तोरा मुंह में मुँह देतौ। मुँहक पोता। तोरा मुंह में भगवान मुँह आइ देतौ। के बाद ककरो बियाह करैलही तऽ तो बुझ रखिए सारा दुआ। वएह मोछ वाली कनिया तोरा मुंह में मुँह जे देता। तोरा मुँह में मुतौ। तोरे मुँह तोरा में मुँह मुतौ। में मुतौ। हमरा बेटा के तोरा मुँह में साप उठा के मुतौ। मुँह में मुतौ। हाँ। तोरा चारि गाली पर दे, तो सब होता है गाली देने। के हाँ तऽ दे ने। दे ने, दे ने, करो। दे ने, जे भचिया टहरा दियौ। दे, दे टहरा दियौ। चल बौआ चल। तोहरा के अरे अबे चप्पल पहना रे छुरछुरिया रे। अबे तो किया जे छै से ए देखै छी कते बलंठ मौगी छै हैं? बलंठ तऽ कते घर में रहबै, घुसल रहबै? हैं? अरे घुसल रहबै रो 6 ta 2.5 foot के। अढ़ाई फीट से नहि बात छै। हैं? आ लड़ अहाँ लै घुसल छै रहै कतौ। छियै। आ चल एकैटा बेटा छै। माय ये my बुझाय मौगी घर से निकलि गेल तैं दुआरे घर में कोई नहीं। My नहीं है, my गेलो रोज दिस। बाप रे बाप, अखन तक तू घर में छेबे छे? तो घर गेली हने तू में नहीं लागे? जेबे। क्या नहरा जेबे? नहीं ला कथी ला जाए? नहीं ला कथी ला जाए? घर ई नहीं ला है तो कथी ला नहरा जाए? किया जेबे? घर ई हो, हैं? ई मोछ बड़ा के इतना मर्दा बना है तो मोछ बड़ा के घर ई हो, घर ई हो, घर ई हो, हां? तब घर ई हो, घर ई। हमर गलती तो ही छै। केकर गलती है? केकर गलती है? हमर गलती है जे हम तोरा मोछ वाली बहू से बियाह केले मौगी से हमर गलती है? हैं गे? एते दिन नहि हमर गलती, हमर गलती है। हमर गलती है, हमर गलती है। तोरा जब कहलियो छल कि घर से बाहर निकल त कला निकल कला निकल घर से बाहर? बाहर घर से। हैं? कहाँ निकल? नहिरा जेबै और कतऽ जेबै? बाप माय तऽ और कतऽ जेबै? किया जेबै नहिरा? घर ई तऽ जेबै किया नहिरा? यहाँ तोरा जगह नहीं हो, जे बुझ रे, यहाँ तोरा जगह नहीं हो। बुझे कि यहाँ पर हमारा श्याम मर गया। तू निकल हमारे घर से, निकल हमारे घर से। नहीं, नहीं जेबै हम घर से। घर से। हे हर थर चा, हे हर थर चा, हे हर थर। मार खात खाता तो अथी भऽ गेल छै। बुढ़िया कतऽ गेलै? बुढ़िया के रहिते सामने तब ओकरे बढ़िया, तो बुढ़िया के हम बढ़िया तो सीधा करती जे रखने हो तोरा घर में बैठा के। मुझे कहीं जा चल मन लगे, मुँह लगे बे, मुँह लगे बे। अच्छा मरकी वाला कहीं के, तुनकी वाला कहीं के, हाइजा वाला कहीं के। तू हमरा पर हाथ उठेबही, हमरा पर तो हाथ उठेबही। तुरंत हमरा पर तो हाथ उठेबही, हमरा पर तो हाथ उठेबही, हमरा पर, हमरा पर तो हाथ उठेबही, हमरा पर हाथ उठेबही। छोड़ दे तो मार दे, छोड़ दे, छोड़ दे के खत्म कर दे। हमरा पर तो हाथ उठेबही। हरा शंखनी गे, ई कहाँ कता से आके मोछ वाली हमरे कपार पर तू बथायल छै, सटल छै हमरे कपार में। मरियो जेतै तऽ बुझती कि एकर टेंशन। तू मर जो ना, मरकी वाला कहीं के, तुनकी वाला। आबे बुढ़िया तऽ कहै छी। बौआ, ककरो संगे उलझल कर। हैं काका? हाँ। छुछुयो बौआ संगमे छल? हाँ हाँ। गोर लागै आ छी। खूब खुश रह। की भेलन, केला हकमै छथि? अरे हकमा नहि, अरे आइ काल्हि तऽ भलाइके जमाना नहि छै कनिया। की भेलन से कहत न, कहथिन तहन न। अरे ओ मंगला नहि छै, मंगला के माय। हाँ हाँ, लालू। मंगला के बियाह। हाँ हाँ। हाँ। तऽ मंगला के बियाह हमही करेलियै। केओ ककरो बियाह करा दै छै। हाँ, हैं? ककरो कोई ई बिना तऽ अगुआ धर्मक, हाँ धर्मक काज छै ने। हाँ, बिना अगुआ से नहि होइ छै बियाह। आब एम्हर कहाँ दन कनिया के जे छै ने मोछ आबि गेलैया। अच्छा। हाँ, पहिने नहि बुझ, सब माय बाप किछु ने किछु एब छुपबै छै। हाँ, हाँ। लेकिन बेटी के बियाह तऽ लोक करबै छै ने। तऽ करबै नहि हमरा छै। बुझल नहि छल, आ मोछ जे ओकरा आबि गेलै से रास्तामे हमरा जे छै भेंट भऽ गेल ललिया। अच्छा। आ की कहिया कनिया, से गारि पढ़ल कह, से गारि पढ़ल कह, कह तऽ एक तऽ भगवान हमरा जे छै से कते मानता कबूला केलहुँ, 2.5 फुट के बेटा देलक हँ छुरछुरिया, एकरा उठा उठा कऽ पटकि कऽ एकरा मुँहमे मुतै छलैया। ओहि लए रगड़ भऽ गेलै, खूब भऽ गेलै उठम पटका। अहाँके उठा उठा कऽ पटकलक है? हाँ। हमहूँ मरलियै खूब मारि। मारली ना? हाँ। ठीक केली, उ छेबे करे ओही लायक। बुढ़ा हमरा मना करै छलै तबो मरलियै ओकरा। भने मारली, ठीक केली। नहि सुनत ना, तऽ बेटा के बियाह करे के रहे तऽ ई बड़ नीक रहथिन। आब जो ओहि कनिया के मोछ निकललै तऽ ओकरा ई की करथिन से पहिले। अरे हमरा पोती दिया दिल्ली में जे रहै छै तकरा दिया की कहाँ संत कहलक जे भागि गेलऽ, उड़हरि गेलऽ, एना केलकऽ, फलाँ केलकऽ, की कह ककरो बियाह में लोक पड़तै? आँय? देखथुन, बिना अगुआ के बियाह नहि हेतै, आ पड़ै छै तऽ अगुआ के गिंजन होइ छै। अरे हम कहै छियै बुझलखिन? मोछ भऽ गेलैया एहिमे चिंता करै तऽ अपन हाथके खेती छै ने। हाँ। मौगी वाला सैलून में लऽ जाथुन, हाँ, आ ओहिठाम छिलवा देथुन। अरे सैलून में कैला जेतै? एक देखै छियै क्रीम चलल छै, बीट क्रीम लगा देतै तुरते अथी भऽ जेतै। से पहिले कहत। पाइ चाहै छै खर्च नहि करू, चाहै छै मंगनिये भऽ जाय। तऽ एना थोड़ी होइ छै, जकरा जे अपगुण रहै छै तऽ ओहि चीजके लोक इलाज कऽ कऽ रखै छै कि नहि, से पहिले कहत। एना थोड़ी होइ छै। सुन ना, की तोरा जे कहत ना? भेटता ना, हाँ। तऽ कनि बुझा ठीक छै, समझा जाओ दिअ। तऽ ओकर मुँह बड़ छुटल छै, ओकरासँ मुँह नहि लगै है तऽ बुझलखिन ओ केहन आदमी ठीके छै। छै, रह दहक। कतऽ लड़का टाइम लगा दै छै पता नहि, लगबैत कतऽ हेतै, बह लगे ने होतै सुतल, रोज रोज बहाना खाली करैत रहै छै। डार्लिंग भऽ गेल? हाँ। बहू से मिलल? मिललिए कहाँ, मारलिए हन, पटना मारलिए हन, आइयो खूब पिटलिए। चुपे रहू अहाँ, ई रोज रोज के नौटंकी डरामा हमरा नहि सुनेल करू। रोज तऽ अहाँ बहूके मारबे करै छी। जब मर्दावा बुते एगो मौगी घरसँ बाहर नहि भऽ पेल तऽ ओ मर्दावा मर्दावा रहल? आँय, हमरा हम तऽ एक दिन झोंट पकड़बै, घरसँ निकालि कऽ कतऽसँ कतऽ तक ओकरा पहुँचा देबै। तें दुआरे ने कहै छी कि अहाँ हमरासँ शादी कऽ लिअ आ चलू दुल्हन बनि कऽ हमरा घर, बस अहाँ जेबू अपने टेंशनसँ भागि जेतै या मरि कटि जेतै कतहु। लड़कीके एते आसान अहाँ नहि समझि लियौ, एते हल्कामे नहि लऽ लियौ। हर लड़की एक जैसे नहि होइ छै, समझि गेलियै? बहुत तऽ एहन होइ छै ने जे हमरा टेंशनसँ कि यानि हमरा करेज पर चढ़ि कऽ ओ बैठतै, तऽ हम नहि चाहै छी कि जे हम सौतीन लगन जाकऽ हम तरसैत रहू आ देखैत रहू। ताहिमे अहाँ अहाँ ओहि दिन हमरा की कहलियै ना, हम अपना बहूके हम देखऽ नहि चाहै छियै, हम ओकरा दिस ताकै नहि छियै, हुलकी नहि मारै छियै। आँय, आ ओहि दिन अपना मुँहसँ कहलियै जे हम चुमा लऽ कऽ एलियै, हमरा मोछ गिर गेल। एहिके मतलब कहि देली तऽ मतलब हम बड्ड खराब भऽ गेलै। इहे जे छुपा कऽ रखती तऽ हम बड़ नीक लैती। देखियौ, हम दिलके नीक ने। सच्चा आदमी छियै, बुझलियै? से कोनो तैं तऽ अहाँके कोइ भी दिल बात पर अपना लिखल मनमे यऽ? नहि रखै छियै, सब बात हम कहि दै छियै सबके क्लियर। तऽ कोइ बात नहि, कहि देलियै हन। काल्हिके दिन जे हमरा सामनेमे अहाँ करबै तऽ हमरा से थोड़ी बर्दाश्त हेतै, ई चीज नहि हेतै। सुनू ने, हम कुछो नहि करबै। देखियौ, आब हम ज्यादे दिन नहि रुकि सकै छी। चलू दुनू आदमी बियाह कऽ लै छी, दुनू आदमी आब एक दूसरेके पति पत्नी बनि जाइ छै। चलू मन्दिरमे। बियाह करैके ख्वाब नहि देखू आब, समझि गेली? जहिना मिलै छी हमरासँ ओहिना मिलजुल करू, ठीक छै? हम अहाँसँ मिल सकै छी, सिर्फ शादी नहि कऽ सकै छी। ई अहाँ की बाजि रहल छी? हम सही अहाँके बाजि रहल दिमाग छी। उमाग खराब भऽ गेल हन की? दिमाग तऽ अहाँके खराब भऽ गेल। अखन हमरा पछोड़ेमे ओकरा चुमा लै छी की ठीक छै? जे काल्हिके दिन हमरा अहाँ बियाह करि कऽ लऽ जेबै, घरमे पर बैठतै, पंचैती बैठतै, दूगो आदमी एतै तऽ कहतै ठीक छै आब ओकरो रखी एकरो रखी। आब हमरा नजरके सामने ओकरासँ अहाँ हँसबै, बोलबै, खयबै ओकरा हाथसँ, हमरा से ई सब बर्दाश्त नहि हैत। हमरा से ई अरे सब देखल एहन नहि जायत। कोनो बात नहि है, हम अहाँके चाहै छी, अहाँ से हम प्यार करै छी, ओकरा हम नहि चाहै छी, ओकरा नहि चिन्है छियै। ठीक छै, अहाँ हमरा चाहै छी तऽ हमहूँ अहाँके चाहै छी। हाँ तऽ बस हम अहाँसँ शादी करै लए चाहै छी, हम अहाँके अपनाबै लए चाहै छी। शादीके अहाँ सपना निकालि दियौ अपना दिमागसँ, समझि गेलियै? हम अहाँसँ कभी शादी नहि भऽ करि सकै गेल। छी। हाँ भऽ गेल, भऽ गेल। हम अहाँसँ मिल देखा सकै छी, देलियै लेकिन अपन हम रंग। शादी नहि करि सकै छी। देखा देलियै अपन चरित्र चलू कि हमरा अंदर की है नहीं है। कथी देखा देलियै? हर इंसान अपना ले जियै छै, आओर हर इंसान चाहै छै जे हम आजाद रही, हम फ्री रही, टेंशन लऽ कऽ कोइ नहि जियै चाहै छै। आओर सौतीन सौतीन तर औरत केना जियै छै से अहाँके की पता? अहाँ तऽ मर्द छी, अहाँ बरखिस करबै तऽ 500 ओकरा देबै, 500 हमरा देबै, लेकिन हम एक एक पल घुटि घुटि कऽ मरबै अहाँके घरमे। ओहि जिन्दगीसँ अच्छा छै जे हम कुमारे ठीक छी। एहिके मतलब अहाँ हमरा साथे टाइम पास करै छलियै? आँय? टाइम पास अहाँ हमरा करै साथे छलियै। खेलै छलियै, हमरा जिस्म के साथ, हमरा जज्बात के साथ खेलै छलियै। उल्टा पुल्टा मत बोलल करू। उल्टा पुल्टा हम बजै नहि छी, अहाँ बजबाबै छी। सएह तऽ कहली, उल्टा पुल्टा उल्टा मत बोलू। पुल्टा अहाँ बजबाबै छी। हम बजबाबै छी तऽ अगर अहाँमे एतने पावर छलै, अगर एतनी अहाँ हमरासँ प्यार मोहब्बत जतबै छलियै, तऽ किया ने अपना बहूके घरसँ निकालि चलू देलियै? अखन निकालबै अहाँ, चलू अहाँ शादी कऽ के हमरा हम घर चलू, किया अखन ओकरा झोटा पकड़ि हम घर से किया बाहर जायब? निकालबै। एते दिनसँ अहाँके कहैत एलहुँ जे ओकरा घरसँ बाहर करू, घरसँ बाहर करू, हमरा लऽ कऽ चलू, लेकिन अहाँ बुते नहि भेल। निकालि रहल छी, आइ मायके कहि कऽ एलियै, काल्हि बाबूके कहि कऽ एलियै। आँय, औरत अहाँके छी आ सम्हारत अहाँके माय बाबू, काज करत अहाँके माय बाबू। एहन काज नहि कऽ देतै जे औरत अपने घर छोड़ि कऽ भागि जेतै, लेकिन अहाँ बुते एगो कनिआँके भगेने नहि भेल, नहि भेल कनिआँके भगेनाइ। जे होइ छै ने से अच्छेके लेल होइ छै। बढ़िआँ भेलै जे समयसँ पहिले अहाँ सारा राज अहाँ खोलि देलियै जे हमहूँ अपन सतर्क भऽ गेलियै। हम नहि जब टेंशन झेलै लए अहाँके घरमे। सुनू ने, हम अहाँके बिना एक पल भी नहि रहि सकै छी। अहाँ पे हम दिलसँ चाहै छली, दिलके दिलसँ प्यार करै छली। अहाँके बिना एक पल भी नहि रहि सकै, अहाँके सामने हाथ जोड़ै छी। अहाँ हमरा हाथ नहि जोड़ू, समझ गेलियै? अहाँ हमरासँ प्यार करै छी, हमहूँ अहाँसँ बहुत प्यार करै छी, ठीक छै? हम कहाँ कहै छी अहाँके हम छोड़ै तऽ बस शादी करैमे अहाँके की जाइ है? जब सब कुछ करबे करबे तऽ चुटकी भरि सिंदूर सिर्फ मांग में भरि देबै तऽ की जाइ है अहाँके भरे से? नहि, हम नहि ने लऽ सकै छी चुटकी भरि सिन्दूर, कियाकि चुटकी भरि सिन्दूरके बहुत बड़ा कीमत छै। ओ देखैमे लागै छै छोटा सा, यानी चुटकी भरि देखैमे हल्लुक लगै छै, लेकिन ओकर कीमत बहुत छै। ताहि दुआरे हम जतऽ भी जेबै, हम आजादके जिन्दगी जीबै, हम फ्री रहबै। हम सौतीन तरमे हम कभी नहि जा सकै छी, ठीक छै? इएह भऽ गेल हमरा अहाँके। सुन, हम तोरा नहीं जा देबो, हम नहीं जा देबो तोरा। हम तोरा बिना एक पल भी नहीं रह सकै छियौ, तोरा बिना हम एक पल भी नहीं रह सकै छियौ। सुन, सुन, तू समझे के कोशिश कर, हम तोरा बिना एक पल भी नहीं रह सकै छियौ। तू हमर जान छी, तू हमर जिगर छी। तोरा चक्कर में हमरा कनिया के ओते मारि के मारै छलियै, हम ओकरा गुदा लेने छलियै सिर्फ तोरा चक्कर में। तू तू हमरा अपना ले, तू हमर बनि जो। हम तोरा अपने नहि छियौ, अभी भी अपने नहि छियौ, लेकिन हम तोरा से शादी नहि कर सकै छियौ। तुम छुप छुप के हम नहीं मिलबो, रंडवा के तरह हम नहीं मिलब, कोई दोसर लड़का लड़की के तरह नहीं मिलब कि प्यास बुझा लो जिस्म के, बस भऽ गेल। हमरा जिस्म के प्यास नहीं चाहिए, हमरा जिंदगी भर के साथ चाहिए। हम नहीं दऽ सकै छियौ जिंदगी भर के साथ। कहीं तो न दूसरा लड़का से तो नहीं तू तोरा चक्कर चलू? कहीं दूसरा के तू नहीं अपना लेली? खबरदार जे हमरा दामन पर दाग लगेले हन। तू जब हमरा धोखा दऽ सकै छी, हमरा जज्बात के साथ खेल सकै छी, तू कते लड़का के तू जिंदगी बर्बाद कऽ सकै छी तू, लेकिन आइ अपन असली रंग तू देखा देली, तू असली हेबी औकात ओहन। देखा देली। तू हेबी ओहन जे घर में बहू के रखने छी और हजारों लड़की के जिंदगी के साथ खेले छी, हम ने समझ गेलियै? खबरदार आइ दिन तो फोन करू। सही में कहले कि छोरी मगी के चक्कर में नहीं पड़े के चाहिए अगर बीबी अपना पास में रहे। केहनो हमर मोछो वाली कनिया है तऽ पत्नी अपन पत्नी अपने पत्नी होई। एते मारे मारे पीटे छी तैयो हमरा छोड़ के नहीं जाए, लेकिन एक लड़की चंद मिनट में एगो बात खातिर हमरा छोड़ के चलि गेल।